भैंसी आबि कऽ पूरे बिया चढ़ि गेलै हँ गाय। आँय, ककरा भैंस के छलै वा कथी भऽ गेल? भैंस वाली के मुँह ने घाव छलै भऽ गेल जे हल्ला करते जमे बिछन चढ़ि गेला। नहीं आबै छी खेत पर तऽ कथी हमर खेती नहीं हुआ देत। केकरो खेतमे देखबै तऽ हम चीर देबै हम। आँय, फेर नहीं रहै छै हमरा काम काज से फुर्सत नहीं होइए तऽ हमरा खेतके जमे उपटाबऽ पर लागल है पेट कौकीके धिया पुता सब। माल जाल चरबै अबैया कि कथी कतऽ डकहा पेट नहि रहैया बज्जर खसौ धऽ कऽ ओकरा कुकुल खानदान जमे के। बाप रे, देखते यार पका सब घास काटि लेने है। हम नहीं रहै छियै तऽ तेना अपन बाप के खेत है के तेना हुइल जाइ है। लाज विचार तऽ एको रत्ती लगबे नहीं करे है सौतीन सबके। केहन के घास काटि लेलकै या कटलकै या तखन तऽ कनिया। सापे नहीं काटि ले। कथी करै छ? घास करै छी। कथी जाइ छी बाबू? हे, हम कहली जाइ छी कनिका हाट से घूमि के आबै छी, सब्जी और लऽ लेबै। ये होतै नीक से जाय। आ आ सुन ना, हाँ। एकरा देखभाल करियन तऽ आदमी सब आबि के पूरा घास काटि ले है। केकरा बाप के हिम्मत है से हमरा खेत में चलि जेतै घास करे लागी? चिन्है है कि नहीं? ई हम जे गारि पढ़बै ना से हार हार रहि जेतै आ मांस गिर के खसि तऽ जेतै। उहे दुआरे तऽ तोरा पठा दै छियै खेत में, हम आबै छियै तऽ उनटले सामने में काटि लेला, गारि हो पड़ि देलक कतहु बजली तऽ। कनिका हमरा लग कहबै आबै लागी नहीं चीर देली हंसुआ लऽ के दू खुंडी तऽ फेर कथी? अच्छा ठीक है, ला काट आ बैठले रहिया खेत में। हाँ होतै, अपने मोने कहाँ घास काटि लेतै आ खेत में हुइल जेतै। बाप के लगायल है सौतीन सबके। आँय, बजर नहीं गिर पड़लै या हाथ ने ढोरिया साँप नहीं काटि लेलकै। बेटखौ की बेटी सब हमरे खेत में आबि के हुइल जात ना। हमर साँय है के साँय के बहू तेना आबैत रही है। गजमे भैंसी तऽ चरा लेले हा ई अपन खेत हम तोरा बेटा से के करेजी पर हम रोपबै गाय। आँय, रहबै के केकर काल मन रे आयल छल से का खेत में जाके घास काटि लेलकै। पकड़ेते तऽ ई मौगी छोड़े वाला नहीं है ओकरो। हमरा ओहिसे कोन लेना देना अपन खेत। अपन बाप के कोर करे सब चाटि जो काटि के दही माल जाल के। आँय, ओना बिछन चरा लेले हम मुँह ने बजर नहीं गिरलौ आ केकरो। आँय, काकी कथी भेल गो? कैला एना गारि पढ़ै छियै? देखै छियै फुर्सत के अभाव है, नहीं अबै छी खेत दिस, जमे बिछन चरा लेलक हमर। नहीं अबै छी तऽ कथी हमरा गाँव से उपटा देत लोक? आँय काकी, तऽ रखबारी करऽ अबै छी खेत में है नहीं तऽ उपटा नहीं देत। आ देखियौ हमरा खेत में बिछन, हमरा खेत में जे कोई अबै घास करऽ तऽ इएह ने गारि पढ़ै छियै कि यारे पर से घुरि जाइ। अहाँ तऽ गारिए पढ़ै छियै आ हम केकरो अपना खेत में देख लेबै तऽ सीधा टांग पर टांग धऽ कऽ दारि देबै, छोड़बै नहीं हम। हम जते शांत रहै छी तते लोक हमरा कमजोर ठानैया। सही में यहाँ के बिछन बड़ चिकन है। हाँ काकी, कैला नहीं रहता है? बाप रे, हमरा खेत में जे कोई एते नहीं तकरा तुम टांग पकड़ के सीधा चीर देबै। आ बात करै छी तऽ आब हमहूँ उएह करबै। या देखियौ ने की करै छियै से, जेना बिछन चढ़ेलकै या तेना। बाप रे, हमरा लोक से ओहने नंगटी नहीं कहै है। गारि पढ़ै छी तैं नहि, झगड़ा करै छी तैं नहि, सुधुआ बन के आजकल कुछो नहीं होता है। नंगटी नहीं छी तऽ छी। कथी सटा के माइक धऽ देल है तिनका ओनरमा धऽ देल है, हम घासो काटि लै छी। गे माय, गे माय, गे गे हे गे सौतीन कहाँ के गे? क्या तू हमरा खेत में आके घास कर छाई? गे माय गे, लाज नहीं लगे हमरा के करहिनिया कहाँ के? आय आय, यहाँ के आते हिम्मत हमरा पिटबाय? कैला मार लिए हमरा ये? कैला मार लिए या? हमरा खेत में तू घास कैला कर ले गे? त एक मुट्ठी घास काटली तैले यहाँ हमरा पिटबाय? कैला करबे एक मुट्ठी बर से? करब, बर करब त अपन घास ल ले, बुझलिए? पीट नहीं सक छी। कैला हुल्लिया बिना पुछले हुल्लिया कैला? देखलिए यार पर घास करै छियै त एक बार जी पूछ लिया चाही ना। त यहाँ के मुंह से कह सकी छली ना? कैला जे हमरा कहू खेत से? में घास नहीं काटू। कैला कहू से? अहाँ साई के कमाइल नहीं खाइ छी से अहाँ पिटबै हमरा? त साई के कमाइल नहीं खाइ छै त हमरा साई के खेत में कैला आबै छी घास कराय? त ले तोहर घास हम रिटर्न कर देलु, अब हमहू एक यार मारबो। हमरा? तो हाँ। मारबे? मारही त काकी, मारही। आँय? ले मार, ले मार, मारबे त मार। पिन कह जे हां हबे एक लीवर के। आई अपना केना बड़ चिकन छै, मोटगर छै, धाकर सन छै। खुरपी लेके मुंह हम छांटि देबै। आ देखै छौ हंसुआ, एके हंसुआ मारब से कर दिना त ओ त फेका जेतै। ओहन कमजोर आदमी से मुंह नहीं लगबै छै, जाओ। कमजोर आदमी बुझै हवा हमरा केना ई कुछो खेत में भऽ जेतौ त दवाई करबाय त हमरे बात बताय छै। हां त करबाबू ने त कथी गे? सौतीन कहाँ के केना हमरा खेत में आबि के अथी कऽ लेला। दुर्मार सनी जितलियै त कथी भेलै? बोली रहतै टनगर त कतौ से जीत के चलि एबै। यै कते नीक घास नहीं है खेत में, जल्दी काटू ना, घास भेली है लगी। हे कनिका काटि लै छी, बड्ड नीक दूहि यै। ये जल्दी जल्दी काटू। आइ यै केना है अहाँके माय सब? माय सब ठीके है, सबके ठीके। यहाँ के माय केना हवा? ठीक है। अहाँके बहिन के देखने रही आयल नहीं अभी आब? नहीं अभी अभी तऽ नहीं आबऽ दै छियै, पढ़ाई सब है तऽ केना आबऽ दी। ए लेकिन बड सुंदर यहाँ के बहिन रहे। हमरा सबके अथी में जे कोनो लड़का रहती तऽ हम बियाह करा देतियै। एक बोरा घास का भइए जेतै। एके बेर हल्ला करू। हमरा खेत में केना घास कर छी ये? ई घास करै छी कोनो ओकर कोनो बाली नहि कटै छी से हमरा किछु कहतै। हां ये यहाँ सबके लाज नहीं लगल बस खेत में हुल गेल ये सब सानी ये। यै कोनो यहाँ के कोनो धान हम काटि लेलियै, बिछन काटि लेलियै कि घास काटलियै? केना कटबै घास से? आ उपजै नहि छै घास से नहि कटतै। हां ये उपजै ना छी एते दिना रखवारी केना कर लिए ये? भूखे पियासे रह भागू। केना नहि कटबै? कटबै। बचैत रहै छी। हे हम कह दै छी चुपचाप खेत में से चलि जाउ। कट कऽ लेबियै, कट कऽ लेबियै, आँय? कट कऽ लेबियै, आँ, कट कऽ घासो काटि लेलकै, कथी करै छी के ये? कट कऽ लेबियै। कथी पानी पटै न छी अहाँ घास में? पानी नहि छै पटेने तऽ अहाँ छी पटेने। मेघ पड़ल है तऽ पानी पटल है, यहाँ कोनो नहि छै पटेने मोटर आ दमकल लगा कऽ। कथी होला के भूखे पियासे यहाँ रहै छी से हमरा खेत में घास करबै? हम नहि चिन्हबो से के छियै? केना झगड़ा कर शांत रहू ना, शांत रहू ना, केना झगड़ा कर छी? ओकर घास काटि लेले तू हमरा मारत आय। माया बौआ देखियो तो उनता ने घास कर लेलका, केहन केहन गारि पर है है ई। भगवान त कनी घास से काटल के त कथी भ गेलै? केना कटतै यै? हमर हाथ तोड़ देलकै। पंचायत बैठल है, एकरा से बिल तिरबेबै। झगड़ा नहीं हां करू। त तू हमर टांग तोड़ देलक। झगड़ा नहीं करू, झगड़ा नहीं करू, शांत रहू, बुझलियै? टूटि गेल त त यहाँ बुझै छी हमर दर्द बुझै छी यहाँ। देखू कत जमा जाई सौतीन कहाँ के। अहाँ बड़ नंगटी नहीं बुझाइ छी, केना मारै छी ओकरा सबके? जमा खाओ के हां यार खेत में चल जाओ, नहीं यार धोछी चल जाओ, चल जाओ, नहीं आबि बेट कुट्टी बेटी भैया देखते मारी। देखते केना गारि पर है है आ बेसी हमरा लागैत रहै छै गाल बजबऽ लागी। गाल बजे से मारल के त नहीं गाल पड़त है। आ यै केना घास कटतै यै? हम अपन खेत में रखबारी कर छी घास के की कथी के? खेत में बाली रही कि ना त कटी त दिक्कत है, कुछो लागल है ना, कनी घासे काटल के त कथी भगल है? कैला करतै आय? हम घास अपना गाय माल के लागी रखने छी कि दोसरो के गाय माल के? एक खूब आदमी सब ने बेवकूफ कहाँ के। हमरा आबे हब तब त बियाह न होय हौ कुमार ठल्ला के कहाँ के कोरही बा ठांसी वाला नहीं तन के हमरा याद के पकड़ लेलका चार चोर के मार खिया देला। सौतीन आब हमरा तोरा पर कान रह गेलौ, कहियो जे देखबो अकेले त सीधा काटि देबा फेंक देबो। भाई मर मर गेल ओकरा पूरा भाई मर गेल ये बेटा कुत्ती बेटी। कथी भेल यै? मनसा नहीं है हरामी गोर मार मारलक ये एकरा ते घास काटि लेलियै त ये ओकर नाम ले छी धोछियाही के। यै एकरा त हम एना नहीं छोड़बै, एकरा जर केहनो ने केहनो के बदला लेबै। हमहू बदला नहीं लेलियै त हमरो नाम ढिमकी देबी नहीं। सुनू ना हमरो मारलक ओ करहिनिया, हमहू बदला लऽ के छोड़बी है। एना करू ना, एना नहीं होबे वाला बुझली। अपना तीनू को गुरमिनती करै छी। हां आ केना हेतो के नहीं केना हेतो के एकरा फसाओ। हां यै एकरा कलकतिया वाली से टक्कर दिबाओ आ तब बुझतै। गई माय ओकरा से देतन कच्चे खा जैतै। हम बुझ गेली कथी करऽ के है। कथी? जाओ अहाँ कलकतिया वाली के बजा कान जाओ बजा के। हां यही है हम नहीं जाइ छी, एकरा पठाउ ना, हम जाइ छी। जाओ तो यही जाओ। जाइ छी बजा के लाबऽ हम। हम जाइ छी ओकर खेत में सब खुरपी चोर वाला केना हेतै। जाओ जल्दी जाओ। हां एकरा तो एना नहीं छी छोड़ा वाला। बाप रे भगवान मगर कखन तो नहीं आँख बंद करे है, सोझे तिरड़ तिरड़ के तकै है। कते रौदा लगै है हमरा, पियासो लागि गेल। कनी पानी पी के अबै छी, ओहि लए धऽ दै छी हँस ओहि तुरन्त पी के। बाप रे एते कोनो पियास लगला ग। काकी यहाँ कथू नहीं बाजब, उहे सब चीज धान सब कटी हबे बिछन सब। देखियौ ने कथी नहीं बजै छियै से हम देखबै छियै ना। चलू ना यहाँ। चलू भैया। गे my गे उमर हसुआ कहाँ है? गदैया गई के लगले हंसुआ ये हला गार के गेल छलिए पानी पिए लागी गे माय गे तो क्या हमर हंसुआ चोरा लेलकै या गई केकरा ये त हिम्मत भ गेलै या ये कथी खोजै छियै ये हमर हंसुआ देखलिए ओइ खेत में ये जाले हम धार धार कैली ताले कौआ उड़ के हे ओइ कलकतिया वाली के खेत में गिरा देलकै लाइब के माय गे कौआ के एते हिम्मत भ गेली से हमर हंसुआ उठा के लग गेली देख त केहन कौआ छलै या ओइ कौआ के नि बदर गिर पड़तै रुको हम हंसुआ लऽ के अबै एकरा एना नहीं छोड़ के थोड़ा बाभी के है ओइ तो लिए अपना सबके प्लान सक्सेसफुल काकी कहाँ है अभी है काकी जल्दी जल्दी आओ कथी भेलैया चल आइ नहीं यहाँ के कथी कनिया है देखियो अपने आँख से देखियो ये बा कटी हा क्या तैया क्या तैया काकी अखने सुनाई अहाँ नहीं छली एक बोरा घास काट के ताले घरो धे आ देखै छी एतऽ सपर दीपी बनै है निर्लज्जिया कहै बल अपने खेत में हम रहै छी गदैया गए आ गए गए निर्लज्जिया गए गैया बाजा देखो की का बियाही के माय गे कत धरा गेल हंसुआ जाइए तह के देखी त आ गए गधो छी गए तो हमरा खेत में बिया काटे वाला तोही छै ना ये काकी ये ये बिछन कहाँ कटलिए हंसुआ छले ये कौआ आनि के अहाँके खेत में धऽ देने हाँ गए निर्लज्जिया कौआ के हंसुआ उठै है ये नहीं ये ये माय गई तो हमरा हमरा खेत में तो हमरा खेत में तोही बिछन पूरे कटै छै खाइ छै बाजना धाना तोड़ि देबौ हम भैंस वाला के गरियबै छै जमे तऽ ई भैया कटी के बेटी काटि के लऽ जाइए अतने मार में भ गेलै जेना ई दोसर के मारी तेने मारू ना गई एकरा तऽ लाजे नहि होइ निर्लज्जा के कखन के हम धाना हम तोड़ि देबौ हम। काकी ये ये हैं? करी ना तू त कहलिए हंसुआ देने वाला कौआ लगल ओकरा खेत में हम झूठ बाजै छै हंसुआ लिअ। झूठ बाजै छै ओ भला आदमी है कथी भेलै कथी भेलै अब पुतौआ के सम्हारल नहि होइया ई हमरा खेत में बिया काटि काटि के लऽ जाइया भैंस के खियबैया है ता दिमाग ने है बाबू हम घास एकरा ने से बिया नहीं कर फेर बाजै फेर बाजबै तऽ फेर बाजबै कैला मार अखने हम आँखि से देख लेलियै बौआ आँखि से देख ले हमरा खेत में टपल कैला हमरा मालूम है अहाँ केहन आदमी छियै नहि छियै से तऽ बुझलियै मालूम है तऽ अपना घर में रहू हमरा खेत में कथी करै आबै छी आब बाय मिस्टेक चले एलै तऽ आब छोड़ दियौ हाँ ओहने बाय मिस्टेक होइ है अहाँ खेत में जाते ना कथी अहाँके करबै? पुतहु मारतै अहाँके पुतहु केलानी मारतै देखी बौआ रो देखी हम कहै छलहुँ खेत पर जोर नहि अबै छलै जमे ई धोछी जमे बिया काटि काटि कऽ लऽ जाइए तऽ चलते थुरलियै ये काटे लेलकै तऽ डाँट हाटि दी मारलिए केला तू मारबै नहि हमरा कहे जबालू हम अपना खेतमे नहि टपऽ दै छियै अपना खेतमे नहि टपऽ दै हमरा खेतमे आबि कऽ घास कटैया तू हमरा कहते हम ओकरा डाँटतियै पंचायत बैठेतियै ओना हाथ उठेनाइ ठीक बात नहीं चल ना कोनो बात नहि एते मारि लगलै दोसर दिन से हमरा खेतमे यतै नहि यतै तऽ चीर दे चल जा यहाँ चल जा अपना बिछन में देखी ना कहिया के कटाइल हवे से कहिया के तू ए, तोही शांत काटै रह, छै, जाओ, चोर ए बोलू ना चल जाओ जाओ नहीं आओ तो आगे खेत में आब केहन लगलै ये बिना सेती में जो दोसर के मार छी तेने यहाँ के मार लगल तऽ केहन लगल ए, ओइ के मतलब यहाँ सब हमरा मिल के मार खियलिए ए चुपचाप हसुआ पकड़ा चला घरे जेहन करनी तेहन बरनी भेल चलू चलू कथी मुंह तक छै टका टका हसुआ पकड़ा ना चला ना घरे हम सातो कहै छी नहीं लेलिए एकर घास नहीं कटलिए बिछन तो अपने मने छै एकर कटा जाए है